एते दामी कतरा अब रोटी बनाने है बात है ससुराल के दाने बड़ी मीठगर होइ छै बड़ आनंद लगी खाय में मन करे सार कते खैती खाओ कैला ना कोनो कमजोर आदमी के दिमाग थोड़ी न छियै सारी एक पीस छियै जति से जति कहता एगो हमर छोटकी साली है सार ओकरा बियाह नहि होइ छै हम कहै छियै हे भगवान दू चारि साल औरो ने बियाह होइया जब ये ओकर बियाह होते हमर सारू नया रहते हमरा से बेसी मानदान ओकरे होते खा ले सार खा ले बाप जिंदगी में कहियो खैले नहीं छै अपना वे तऽ मरुओ के रोटी नहीं जुड़ी हो आ साला ये चार गो रोटी खाइ छै ओहि लगे दुए दिन पर चलि अबै छै ससुरारि कैला मजाक करे जा मत नहीं तो एते बड़का भऽ गेला अब मजाक करे के आदत नहीं गेल कायदा न कायदा बाद में मजाक करी है ए चुप सार निर्लज्जा कहीं के मजाक करै छियो हम सार तो लाज तो लगबे नहीं करी हो कि दुए दिन पर चलि अबै सार अपना दीदी के बोलबी से सार तू कथी करे चल अबै छी रा बा तो सही में सार हमरा बेइज्जती कर रहल है हम तो जे है से हंस के बात टालै छी सार है तो हमरा जोरे मजाक करैया लेकिन सारी हमरा जोरे मजाक नहीं करी हमरा किटान किटान के गाड़िए पड़ियो बाप सार हमरा तो दुख लगी ई बात सुन के होता था बेकारे हम चलि एली रे सार कथी सोची छै ए लाज लगे तो अभियो चल जो घरे ये से कह दै छियो बिमलेश आब किनका बेसी तू बेइज्जती करी जा हम तो सोचली कि तू हमरा जोरे मजाक करी जा लेकिन ई मजाक नहीं कर रहल जा तकलीफ लगे हमरा जीजा के कोई एहन बात कहती हो रे सार ओते जे तकलीफ लगे हो तो अभियो ये से 9 दू 11 भजो तो अडकला गिरले छै ये देखा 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 बिमलेश आब कनी तू बेसी बाज रहल जा हमरा बाप के तू खोज देला एकर मतलब तू हमरा ई बात नहीं कही जा तू भीतरी से कही जा भीतरी से आ हमर जे पित लहर जेतो तो तोरा दरवाजा पर थूको ने फेंके अब हम आ ना तोरा बहिन के हम ये लके अबो ए चुप सार ई बात तू कई महीना से कहै छै आ तोरा दुए दिन में ससुराल चलि अबै छै देखा आप जे तू कहे छला तो सच कह जो हमरा जाय छै अब अब तकलीफ लगे से कह दे जो एते बेइज्जती अब हम बर्दाश्त नहीं करबो अरे सार निकल ना निकल जो ने अभी तकलीफ लगी हो तो तू नहीं खा जाबा सच सच अपना मन से कह जो ई बात हां मन से कहै छु जो आ देखा ये आप जाय छै बेसी भागलो कसम के जो बेसी भागलो आप जैसे बर्दाश्त से फाजिल भागलो सब रिश्ता नाता हम तोड़ लेबो कह दे जो तोरा सब तोरे अरे सार तोरा से बात केला गधा से बात के लिए के है सारा भैंसी के आगे में बीन बजना ही है बेकार सर को तू सर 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 तो पूरे हमरा जो है से तकलीफ लागे वाला बात कह देलको दादा सर के बात सुन के तो हमरा पेट भर गेल की हम रोटी खाओ सर हम नहीं जाय जे मौगी के कभी या तो तू ही रहा या तो हम ही रहा सर न तो रिश्ता न तो सब तोड़ के चल न तो हमरा से रिश्ता न तो तोड़ ले माय तोहर बेटा जे हमरा घर वाला के ओहन ओहन बात कहलको हुआ ई कते उचित बुझाई हो से कहता हमरा गे ओहिमे उचित के कोन बात है उ बहनोई है उ सार है आब कोनो मजाक नहि करौ तऽ ओकरा बुझाइ छै खरापे बात लगै छै आइ गे ओहनो कहूँ मजाक भेलै सार बहनोई में सार बहनोई में लिमिटे मजाक होती कि बाप मतार पर सीधे ठेक जतै से कहता गे दीदी तहु लेकिन बड़ तीर के तार बनबी छै भैया कहूँ ओहन बात कहती जीजा के आय तोरा झूठे के कहल को जीजा पूरा बात रहे छै पतिया तहु हे छौरी तू चुप नहीं कोनो चीज बुझे छै ना तो बीच में टप टप नहीं बाज ओहनो छली ओकरा गरा भुकुर लागि गेल केहन केहन बात कहलको तोर बेटा से आ नहीं नहीं कहबे हमरा दुनू प्राणी के आबा तो हम दुनू प्राणी नहीं अयबो लेकिन एना बेइज्जती बात नहीं निजमान के नहीं करी आइ गे भाई के बात तू नहीं पतियाइ छी केहन ओ भाई छै आ मेहमान के बात लऽ कऽ उड़ल घुरै छै हाँ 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 हमहूँ बुझि गेलहुँ तोरा सबके तू सब प्राणी एक भऽ गेल छै आ हमरा दुनू प्राणी के साइड कऽ देने छै उहे दिन देखऽ लागी हमरा दुनू प्राणी के बजबै छै जेना हमरा सबके ससुरा में खाय लागी मरैत रहियै तेहने तू सब हमरा सबके हेपै छै दिन राति देखी तऽ एकरा सुन के कते मान पान होइ छै आ से ई केना कऽ कऽ करै छै गे माय तू नहीं जानी छी जकरा जते मानी है तते कुरछान लगैत रही सब दिन से ओकरा जानिते छी उ की होनी से घर वाला के पक्ष लऽ के दौड़ै ही गे बेटी ई साइये के पक्ष लेतौ अपन सुन के पक्ष में नहीं रहतौ कहियो गे दीदी जब जानबे कर छे ना होय हेबे त कैला दुइयो दिन पर चलि अबै छै चारियो दिन पर चलि अबै छै नहीं अइते आय हाँ देख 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 माय केना बजे तोहर बेटी इहे कहै छी ना जे हम सब दुइये दिन पर उठलू लेखा चलि अबै छियौ आ तू सब हमरा धक्का मार के बिल गबै छियौ हमरे किस्मत फूटि जाइत रहै देखी गे जे माय हम चलि अबै छियौ। केहन बात सोचि लेलकौ तोहर बेटी। ये धिया पुता सुनै त तू बाते नहीं करती बुझैत कैला रहै। नहि, हमरा पहिले बियाह कऽ के साठि देले ना से हम भगली दूर के, लेकिन छोटकी बेटी सब दिन करी धरी ना कर त उहे सब चीज भगलो। उहो कहियो बियाह कऽ के जतो ना त घरे वाला के पक्ष लेतो, तोहर पक्ष लऽ के नहीं दौड़तो, से बुझ रख बुढ़िया। त हम नहीं उ कर। ये आज दिन से तोरा सुन के हम प्रणाम कर छु। हमर बेटा हम सब बड गलती छी, तो दुनू कोई बड बढ़िया छै। भेल ना? हां भेल ले। चल गे चल। ये my छै, my ए चंपा तो चल जाए इस एको रत्ती घर में नहीं रही। कथी भेल हुआ? ए, तू सब कहाँ चला छी के घर छोड़ के? ओइ कतन त बैठल छलिए। हरदम घर छोड़ के तू सब बाहर रहे छै बैठल। ए चंपा जोता खेत में पानी धरेला छी, दोसर कोई कोई पानी काट देतै जोता खेत में। जो जो देखी ग। आ खाइला बनेला छी कि नहीं? हां हां। तो धर हमरा भूख लागि गेल है। हां, चल। गे पाइनो नहीं लगी हाल छी खेत में, कते त भोरे से आयल छी मन उकैछ गेलै खेत में। काका हौ कहलियो के बढ़िया से पटा दो हा के खेत में, कतौ नहीं छोड़ होगा, ओना हमर my बड़ बजतो। हौ काका कहलियो के खाय के बढ़िया से मार दो के, कतौ नहीं छोड़ होगा। हां थक गेली काम करते करते। कहाँ यो अब देखै छी कोई नहीं अभी घरे से। ई तते हमरा लहरी एकरा सब पर कथी करू। हमरा खेत में कनिको नहीं नीक लगैत रहे ई सब करऽ लागी। हमर ई भाई के कामी के हमर कामी आय कोई बुझबो नहीं रही करैत। गेले से सटि गेली घरे में, कथी करी क्या नहीं गेली। आ आबऽ देली सबके बात कहबी। याय याय भैंसी भैंसा लेखा सुतल छी दिनो देखा रे। कथी भेल? ये खाली देह हाथ हुआ अबित रही बानर लेखा, नहाय न सोनायब। आइया ऐ जे भैंसा लेखा पड़ल छी आ my सब गेले खेत ल, कनी जबी खेत ल त नहीं होतै। ए my तोहरा भाई अब बहिन गेलू खेत ल त हम जाइ छी उहे सार सबके काम करे। सार सब हमरा धुआं ना देखऽ चाहिए, हम जाइ छी, हम नहीं जाबो जा। ये अहाँ बात नहीं बुझै छियै। कथी कथी माय सब जे बेटी जमाई आके बैठल हब घरे आ कोनो टहलो नहीं करी। ये बेटी जमाई आके बेटी जमाई अब जाइए काम करे लागी, ससुराल में लोग काम करे जतै त घुरै अबै छै भरि दिन जब 50 साल रे बा त वही ना ते बियाह करने छु फ्रीया में। बियाह क के अपना घर ल जति कि एजो बैठा के रखने? त अपना घर नहीं ल जाइ छियो, अब 2 महीना 3 महीना पर आबै छु त कथी हम कामे करे जाब? केहन किस्मत फूटल रहे जे ससुरा में हमरा बास नहीं होय। हट मर्दम त नहीं के किस्मत हमर फूट गेली के सार एई घर में बियाह बगलू सार हमर से हमरा गाल पड़ दैया, साली गाल पड़ दैया। ये बुढ़िया जो तोर मतारी मुंह में दांत हौ ने बुढ़िया के आ फटाफट फटाफट लोल रहौ चुप जबी उ हमरा गाली पड़ दैया। त करनिए से सुनै छी ना, आइ नीक रहिती त अपना घर द्वार में कमा के खटा के खैत रहिती, ससुराल में के नहीं रहिती गद्दी हन ले चुपचाप जाओ खेत लग, नहीं त ठीक नहीं होत। खेत ल जाइ छियो, हम अपन बाप मतारी के कामे नहीं केले, तोर बाप मतारी के हम नहीं करबू काम ताम, हम नहीं देबू खेत ल जाय के तो जो न तो छोड़ दे जो सर हमरा के धान देत आ गहूम देत। रहू बैठल थपका के जब भरि अंगना में पसैर के जाइ छी हम अपने खेत सर लग। ए यही घर में फंसी लाग के आ पूरे खदान के फंसा देबू हम। उहे कर के बाकी कर के जाइ छी हम खेत ल, तोरा जरा भाषण करते रहब हम। हां, जो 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 ना सार नतनी सब जो ना, हम तो सुती दुआरे ते कहबे कैलियो सार ने हम आनी वहने है जो। बाप रे कते देहात में लागल जाइ छी, नहा लेबे सुना लेबे खा लेबे हाली हाली कथी करू माटी सुई गेली जाइ छी घर। अरे चढ़ गया ऊपर रे, अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे सोना का बोतल रे, आ घुटर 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 घुटर। हां जीजा कथी करै छै? नाच करै छै नाच छै है। रे बा हे तोरा खानदान में ककरो स्थिर से बोले के नहीं कोई सिखाने। हां आय आया हाथ के जगह मुंह में लात घुसिया देने। हां हट ओना के कोई जीजा के बजाबी बजरा खसा देबो हम जीजा के। लाज बीज नहीं लाग छै, दुइया दिन पर हमरा दुहार पर चल आबे छै राबा अपन घर में। एक बात कहियो चंपा, बैठा था ये बैठा था बैठा था, हम कहै छियो मान ला तोहर भैया जो से हमरा से बढ़िया से बात न करी ना तोहर मतारी तो साली छा तो जीजा के जे जे होय छै कनिका हंसी मजाक तेहन टाइप के करबे तो शुद्ध लुंगिया मिरचाई खा के तू आयल छा, लुंगिया मिरचाई खा के आयल छा ई दुनिया में। हे यान बात नहीं बात से कह दे छियो। नहीं नहीं कनिका हे ओनी मुख के बाज हम सीधा मारबो नै आखि निकाल लेबो। मार वाली छो जो मारबो। हां अइहो कछो ओनी हट के बात कर देली तू सुनी छो आय। सुना जीजा साली के मतलब होय छै आधा घर वाली बात केला ने तू बुझत रह छो। देखिए देखिए गे दीदी एहि सार के देखली एहि लागी सार नहीं जाए ऐसे ही अपना भैया आ तोरा कहै छलियै तऽ मजाक लगै छलो ओकर पछली छलही तू। रे भाई ओहि कोरफुट्टा के मन में दोसरे चीज चलै है। हम तो अपना दुख से छलिए जे बैठल, लेकिन कोरीबा अपना फिराक में छल। ये चुप, तोर खानदाने हो ससुरा के लबरा आ कहै छी साई के पछ लऽ के उठे, हमर साई बड़ चिकन आब। चुप ना, अखने कोरफुट्टा के हम ठीक करै छियै। कर गे न त। कहि दै छौ हमर हाथ गोर छोला। सुना ने कहै छौ हमर बात। कथी सुनतै कोरफुट्टा, कथी सुनतै? आय ओहि लागी ससुराल में आबै छै बैठा दिया दिन पर। का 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 कुछ कहली कहला कथी हमरा बहन जरे लबर से फिसल कर छियै? रे बा रे का का कुछ कुछ तोरा कुछ चुप, तू भन्ने चले लगा कथी कहै छलु जीजा हमरा बोलू चल ना फिल्म देखा दै छियै। हे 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 चंपा हे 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 केला झूठ बजै छा? कह त माय मरे ई बात हम तोरा कहलियो कहा त अही के मतार मार त मरला या से हम कहि देली। अही त चुपचाप लेनी खोली लो आ निकलो इधर से। सुनू ने कहै छी आ हमर बात केला ने हम ओहन नै भागो इधर से। सुनू हम आगे कहै छी हे कोरी फूट जाए हमर आँखि बैठ जाए अहाँके भाई अहाँके बहिन सब एक के गुरु के चला हम ओहन कोनो बात नहीं केली हमरा झूठे के फसाबी। हां हमर बहिन झूठे के फसाइत अहाँ के। हमरा पर विश्वास करू ना। हमरा नहीं है विश्वास, चलू झोरा बोरा लू आ निकलू घर से। नहीं हमरा पर विश्वास है। नहीं नहीं विश्वास है। नहीं तो हम अकेले नहीं जेबी, चलू हमरा जोरे। ये बजर खसो हम कता जा नहिरा में नहीं रहू हम। जा तू अकेले। चल ना यार सब कोई मिल के हमर घर फोड़ली ना। हम दीनानाथ के कहै छी तोरा सबके घर एक दिन नहीं बैठतो। ए भगला के भगला तोरे घर फूट जतो जो ना। ये कर घर के ना के फुटली माई के बैठली ससुराल में घर फुटी ये कर चटै छौ त केना जाता। ये अब तो कनी बेसिया कहि देली। बेसी कहि दियौ नहीं त तोरा दुनू